मैथिली दर्शन यूट्यूब चैनल के वीडियो सबसे पहले देखो के लेल अखने सब्सक्राइब करू और साथ में घंटा बटन सेहो दबाउ। गोलिया देबै दै छै जीजाजी गेल छथिन खेत हमे ने देखऽ पड़तै की सुन ना नीक जकाँ रहिहे हँ कोनो छौड़ा मौड़ा ई गाँवके बड़ लबड़ा रहै छै किछु कहतौ तऽ हमरा कहैहे ठीक छौ हँ चल आ लबड़ धबड़ ज्यादा नहि करैके चाही बहिर गाँवमे आयल छै ठीक छौ एतै ठाढ़ रह तू एतऽ बैस घुमा फिरा देबो ठीक छौ ए हा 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 तू छोड़ बाप रे हम अपने कऽ लेब सबटा देखै छै तर के भिजले छै आइए बड रौदा लगैत होतो ना हाँ की करे हमरा सबके तऽ आदत भऽ गेल छै करऽ पड़ै छै ने आ ये छोट छोट कपड़ा जे पहिने छै बाबू देखथुन गाँव जेबही तऽ की कहथुन हाँ सूट सलवार पहिनते कते नीक लगतियौ ई सब बाहरमे चलै छै ई मिथिलाञ्चलमे नहि चलै छै देखै छै हमहूँ गाँव रहियै अपना ओतऽ रहियै बियाह दानी भेल रहै तऽ पहिनियै जे मन होइ से पहिनियै आँय आ अखन देखै छियै साड़ी पहिने पड़ै छै गाँव घरके कोइ आदमीके देखबै तऽ फटसे एना कऽ के एना कऽ के एना करऽ पड़ै छै आँय ओतमे छियै तऽ एना कऽ के एना अपन काम धाम करै छियै की नीक जकाँ रहियै आ चोराके सिगरेट पियै छै बतबही एतऽ छै तऽ ने जीजाजीके नहि कहलियौ हँ आ घर रहितै कहीं बाबूजी देख लितथुन तब तऽ तोरा बड्ड मार लगतियौ नहि लगतियौ आँय एहि लेल कहै छियौ नीक जकाँ रहियै ठीक छौ तब कऽ लै छी साँझ खन जीजाके कहबो मुरही कचरी बाजार से आनि देथिन की इम्हर आ ने बैस कहलियौ बा बाहर रहै छही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के चक्कर तऽ चलते होतौ आँ आगे बॉयफ्रेंड से बतियाइ छै ने नहि के छियै खेत में रहो सुन ने गाँवके लबड़ा छौड़ा सब हमर देवर छै हँ हमरा से जे बतियेतै हम ओकर बातके जवाब देबै तू नहि किछु बजबै ई तऽ भौजी छियै रहो कथी भेल कथी भेल एक ताकत के चिन्है छो छी छियै भौजी है एक ताकत हे रहो कथी रो आँख या की आलू के फाँक या हाँ के है देखऽ नहि सकै छियै देखै तऽ छियै है छुए छौ के लल्ला बड़ा कहीं के एतनी गो छत न आ छुए छथिन देखै छियै पावर हाउस जकाँ लगै छै तोरा हमर बहिन छै दिल्ली रहै छै दिल्ली हमर छोटका भैया साथे ओतै रहै छै ओतै पढ़ै छै लिखै छै चम चम गम गम करे है एमहर आके बैसू ए एमहर घुसुक जइयो सट के बैसे अबै छै एमहर रहना के तोरो तोरो सटही के मन करैत रहै छौ चप्पल पर बैठ रहू गमछा बिछा दू है एकरा लग गमछा किया बिछेबै लार पर बैठल हेतै दुआर हाँ। पर। ना ना हम बैठे छी गमछा पर ला। नहि नहि तोरा नहि बैठा देबै देखियो ओकरा छौड़ी देखने कते मन चहक चहक कोनो करै छै। काम धाम नहीं है अखने एलियै हर जोत हर जोत के तऽ घर जैती खैती पीती आराम करती तऽ एम्हर ओम्हर सूंघले फिरै छी एना एना कैले घूमे फिरै छी की एलियै कनि खेत दिस अब काच कुमार छियै तऽ सोहारी फोहारी नहि लबै तऽ बनाइते सरे वाला छै हँ, जते काँच कुमार गाँव में छै सब तऽ सुंघारिये देख के पेट भरै छै तऽ नहि ई हमर गाँव घर के देवर कथी छथिन। खाइया हमरा से बियाह करा देला हमर बहिन छै सुंदर के साथ साथ सुशील छै एहि लेल हम कोनो बात जोर से नहि बजै छी कान में जे बात भेल जे दिक्कत भेल से कान में बजलक हम अपन समझ जाइ छी हमरा आरके नहि कहतै यै अहाँके किया कहत हम एकर बहिन छियै हमरा ओतऽ आयल छी तऽ हमरा कहतै दुख सुख चाहे कोइ दिक्कत अहाँके किया कहत हम कनिक जीजा हेबै ताहि दुआरे हमरो कहि देतै ए, जीजा के भाय छियै जीजा नहि छियै आ, तऽ जीजा नहि भेलै हँ तऽ हमरा जने बियाह करत तऽ बड्ड निमन अरे बाप रे बाप। बियाह करबे छोट खिखिर के मोट लंगरी हमरा से बियाह हो जेती हमर बहिन कहाँ बाप रे बाप बिपाशा अहाँ ई ढकना मुंह वाला तो जोनी लीवर के नाना लगै छी एगो कने छोड़ू ना कत्ता जेबै हमरा से बियाह करा दियौ ना बाप रे बा ई तऽ बड़का हीरो नजर अबै जेकरा और बाप रे बा एसी वाला पेंट छै देखियौ हे भगवान हम कन आइ तक एसी वाला घर तऽ सुनले छलियै एसी वाला पैंट नहि सुन देखी ने गे पैंट के चेन उन सब तोड़ने घूमै छै बात छाड़वा कहीं के एसी के हवा आवे वाला छै ओ रास्ता। जाना हमर एसी लगैया पैंट में यार। हाँ हाँ भौजी, हाँ हम जुआलो छी कनी देखियौ ना। हाँ बड़ जुआल छी। भौजी हम खींचे छै कनी हमरो जन बियाह कर। हाँ तऽ जुआल छै खींचा छी तऽ हम की करू? ई जुआ गेल हम खींचे छै। हमरा बहिन से जनै छी केकर शादी भऽ सकै छै? के कर? जे सलमान खान जे की स्मार्ट होतै। ये हम सलमान खान के बाऊ छियै। आ सुनू ना, आ सनी देवल जे की ओकर बॉडी होतै। हमरा हम पहुँच देखियौ। नहीं हमरा ओकरा से नहीं मने। हाँ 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 रह दियो रह दियो। आ जे मार्शल आर्ट करैत होतै एक्शन ओकरा जे की कम से कम हमरा बहिन के चेहरा भी तो देख के बात कल कर कि भाषा एकरा सामने किछु लागत। तऽ हमरा संगे कहियो तऽ एक्शन फैक्शन करै ला। ए नहीं बाजू, रिएक्शन कह जात रिएक्शन। कहियो ने कऽ देला एक्शन फैक्शन रिएक्शन कऽ देबै हम। देखा चाहै छी। हाँ। हमर बहिन नहीं किछु बजै, एकर मतलब ई नहीं बुझू कि किछु नहीं आबै छै एकरा। पढ़ल लिखल होशियार आ समझदार छै। एहे बीए में बिया रोपलियै आ इंटर में धान कटलियै, हमरा सब बेसी पढ़ल है। हाँ। बुलडोजर चलाबऽ आबैया? हाँ या दुनू हाथे। बुलडोजर चलेनाइ ये आ हमरा बहिन के झेलनाइ बात बराबरे होइ छै। हमरा बुते रिक्शा चलाओल भऽ जाइ छै। रिक्शा? हाँ। रिक्शा से तऽ सब्जियो ने एकर नौकर चाकर होइ छै, बुझली? बुलडोजर वाला चाही ना। हाँ। हम अपने बुलडोजर से एक नंबर का। अच्छा। कहियो हमरा संगे भिड़ेला एक बारी। अच्छा तऽ अहाँ मुकाबला करऽ चाहै छी ना? एकदमे करके पटक के निछा देबै सार के। हाँ। कहियो आ कनी। सुनू ना, आब कहीं हारि गेली तहन की करब? हारि गेलियै तऽ नहि करबै बियाह। एना नहि होइ छै। तऽ केना हेतै? अगर अहाँ हारि जायब ना। हाँ। तऽ हम छेबे छी। ए सुनू ना, पहिले एगो के तऽ नंबर लागऽ दियौ तऽ दोसर कोई फरफरायब। उ वाला खेत में जे धान या, हाँ। हाँ, लार सहिते हम काटि लेब 5-7 बोझा अगर हारि गेली तहन। चलते चलते। ठीक छै। चलते धान के साथ साथ खेतो ला लेबे ना। आ उहे ना हमरा बहिन के ना देखो भाल करऽ पड़त, नौकर चाकर जकाँ एकरा आगू पीछू मरराय पड़त। हम अपने करबै, पोछ पाछ नीचा ऊपर सबटा अपने करबै, जे हम हेतै से। हाँ, नौकर के जे काम होइ छै, कपड़ा धोए के, ब्रश में पेस्ट लगा के देबऽ के, कपड़ा धोए के, खाना लगावे के, जे काम होइ छै नौकर चाकर के सबटा चीज अहाँके करऽ पड़त। मन सब प्रिया काम हमही बाजू। करबै। हाँ। कनी छुअ दियौ ने हाथ तरिये। छुअ किया दी, अहाँके तऽ पूरे दे दै छी। ई जे इम्तिहान के घड़ी छै बहिन। हाँ, तू अपन जज्बाती चनिका पावर देखा दउन। हमर गाँव घर के देवर छथिन, दे उठनिया पटक पटक के मारी। हाँ देखा दउन देखा दउन। अब अब मुकाबला कर लिया। एकटा बात कहियौ। हाँ कहू। एकटा बात कहू। कहू ना। हमरा जब मारऽ लगतै ना, हाँ। तऽ बेसी नहि कहबै मारै लए, पट कऽ दै से हटा मारै लए नहि कहबै। कहले हमरा मौगी में हर जानी जाति के मार नहीं पचैया, पेट तेट झड़ि जाइया। ए बुझ गेलौ बुझ गेलौ, जाओ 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 जाओ। जाओ जाओ जाओ, बुझ गेलौ बुझ गेलौ, जाओ जाओ। ए बौआ ल जइयौ हिनका, ल जइयौ। नहीं नहीं, मुकाबला करे के बेर जे आलै तऽ पेटे झड़ऽ लगलै हिनका। ना हम लड़बै। लड़बै? हाँ। देखा दही बहिन, देखा दही। हाँ कराटा के पावर। हम लड़बै। ए ई तो और भाई, हाँ ले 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 भाई भाई छाती का रे दलका हो बाप रो ले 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 ले। ठीक है छाती के बाती करका दहु, छाती के बाती करका दहु। ला किछु नहीं होय वाला छै हमरा बहिन के। जाओ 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 जाओ, छोड़ दे छोड़ दे। ए बहिन छोड़ दे छोड़ दे, चल। बाप रे बाप, बाप रे बाप, हमरा बहिन के देख के लगा देलक। ले मुरी मोचरा कहीं के ले, मन ठंडा ला ना। चल अब नौकरी कर हमरा बहिन के जी हाजूरी में। चल चल चल। मेरे दीपल लगे छो रे। तेल न चुआ दे कहू। अब किया न गेलिए रे, तेल छलै किछु नहीं एकरा से हवा वाला छौ, बतवन दास छलौ। चल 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 उठा न रे। आ चल हमरा बहिन से। से लड़ता। अरे बा, चला चला चला।